नमस्कार, अपने सब देख रहल छी द वॉइस ऑफ पघारी। तऽ देखियौ, आइ छियै देवउठाउन एकादशी, जकरा देवउत्थान एकादशी या देवउठनी एकादशी सेहो कहल जाइ छै। आओर जे विशेष प्रकारसँ ई मिथिलाञ्चलमे एकरा बढ़िआँ जकाँ मनायल जाइ छै। तऽ ई मिथिलाञ्चलमे ई हमरा घरके ऊपर बनल अरिपन अछि। तऽ एहिमे अरिपनमे हम बताबी कि की सब अछि। ओना पुराना चीज सब छै तऽ अपने सब बिसरि गेल हैब। तऽ पहिले ई देखियौ, ई जे बीचमे छै, एकरा कहल जाइ छै अष्टदल अरिपन। एकरा अष्टदल अरिपन कहल जाइ छै, किया तऽ एहिमे 8टा जे छै से ई पात छै, सएह ने? दल। दल छै, तऽ एकरा अष्टदल कहल जाइ छै। इम्हर देखियौ तऽ इम्हर ई कोदारि भेल। ई जे ई देखै छियै, कोदारि छियै ई। जएटा मतलब कि जे घरमे पुरुष रहै छै, ओते कोदारि बनायल जाइ छै। तऽ ई कोदारि भेल। इम्हर ई बखारी छियै, मुनहर छियै। आओर जे छै से ई की छियै? ई बखारी, ई मुनहर सब। आ इम्हर देखियौ तऽ ई अहाँके ई कुल्हड़ि, कुल्हड़ि छियै। एकर टेंगारी, कुल्हड़ि दुनू चीज कहल जाइ छै मिला जुला कऽ। ई कुल्हड़ि छियै। तऽ ओतबी कुल्हड़ि, मतलब जते पुरुष छै, ओहि हिसाबसँ बना कहल जाइ छै। कनि उठबै कैमरामैन। तऽ एम्हर आओर देखाबी अहाँ सबके कि ई देखियौ, ई छियै खराम। खैर, ओते बढ़िआँ जकाँ नहि पड़ल यऽ, लेकिन मानि लिअ ई खराम छियै। आओर ई खराम जे छै से दू दूटा खराम छै। तऽ जए गो पुरुष, ओहि हिसाबसँ खरामो छै जोड़ी लगाके। आओर इम्हर जे आबि गेलै तऽ ई छियै खुरपी, ई खुरपी। आ ई मुनहर सबके तऽ नाम अहाँ सब सुनने हैब, लेकिन देखने नहि हैब। खैर, हमहूँ नहि देखने छी, लेकिन जे कहल जाइ छै, ओहि हिसाबसँ हम कहि देलहुँ कि। आओर इम्हर खुरपी एते देख रहल छी, ई खुरपी भऽ गेल। आ इम्हर हाँसू भऽ गेल, ई हाँसू, ई सबटा हाँसू छियै। ताहिके बाद ई हाँसू जे छै से जे घास काटैवला हाँसू होइ छै, से हाँसू छियै, सब्जी बनबऽवला हाँसू नहि छियै। आओर इम्हर ई बखारी, ई बखारी छियै। हँ, तऽ ई मुनहरि छियै, सॉरी, ई मुनहरि छियै। माफ करब, हमरा नहि बुझल छल ई मुनहर। खैर, हम देखने नहि छी, लेकिन ई देख लिअ अहाँ सब कि एना डिजाइन बनायल जाइ छै जे अथी पर, छत पर एनाही डिजाइन बनायल जाइ छै, चाहे आङ्गनमे। तऽ ई मुनहरि भऽ गेल। एहिमे धान देल छै, गहूँम देल छै, अन्य अन्य प्रकारके अन्न सब देल छै। मटर, यानि कि जकरा अपना सब केराउ कहै छियै, केराउ देल छै, चावल देल छै, चाउर। आओर ई भऽ गेल तराजू। ई दुनू तराजू या तऽ दू आदमीके लेल बनलै हन, दूटा अथीके, तऽ दूगो तराजू। इम्हर जे छै से ई भऽ गेल अहाँके लोहिया, ई भऽ गेल लोहिया, ई भऽ गेल सूप। तऽ एखन तक अहाँ अपने सब देख लेलहुँ। ई छल पूरा मिथिलाञ्चलके जे छै से देवउठाओन एकादशीके दिन बनऽवला अरिपन। आओर एहि अरिपन के जे छै से मिथिलाञ्चलमे बहुत मान्यता राखल गेल छै आओर एहि पाबनिओमे बहुत मान्यता छै। तऽ एहिके साथ हम अपना वीडियोके अन्त करै छी। नव वीडियोमे मिलब अपने सबसँ। आओर अपने सब एहिके बहुत पुरान पुरान बातसँ अवगत करायब, ताहिके लेल एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर बेल आइकनके जरूर प्रेस कऽ लेब, ताकि अगर हम कोनो वीडियो डाली, अहाँ सब लग तुरन्त पहुँच सकै। धन्यवाद।